यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। लोक कहै छै खेती बाड़ी खेती बाड़ी, अरे बिना मेहनत के खेती बाड़ी होइ छै। अखन तऽ आगि लागल छै हाट बाजार में, साग सब्जी में आगि लागल छै। अब एते महगा के खरीदतै? गरीब आदमी तऽ आना में मारले जेतै। जकरा पास पाइ कौड़ी छै ओ खरीदो के महगा सस्ता अपन खेती। ताहि दुआरे अपना बाड़ी झाड़ी में साग सब्जी रोपि देने छी। एखन बाजार आर वाला सब्जी में तऽ खाली खाद पानि पर उपजेने रहै छै। अपना बाड़ी झाड़ी में एकदम तंदुरुस्त ही, एहिमे नहि कोनो खाद पानी के जरूरी, नहि कुछो। रोपि देलहुँ, खाली टाइम टेबुल आब पटवन कऽ दै छै, बस भऽ गेलै। आँय, एम्हर ई सब रोपि देने छी आ ओम्हर केने छी, आगे केने छी खेसारी। खेसारियोके साग सब लोक सब आबैया, खोटि खोटि कऽ लऽ लऽ जाइया। आँय, ताहि दुआरे दिन राति ओगरैत रहै छी। बाड़ी झाड़ीमे आबै छी, खेती पथारीमे देख आबै छी, कोइ चोरनिया सब तऽ साग पात नहि तोड़ैया। आँय, आब एम्हर देखे लेलियै, आब कनि जाइ छियै खेसारीके साग देखने आबै छी। खेसारी के साग में मार धऽ कऽ बनेबै झोर, भौजी हमर खैथिन कहथिन लागै छै बेजोर। भौजी हमर खैथिन कहथिन लागै छै बेजोर। गेदाय गेदाय, खेसारीके साग आ नवका चाउरके भात खायमे कते नीक लगैत रहै छै। ताहिके चलते कहलियै कतहु नहि मिलै छै साग, एहि बुढ़बाके चुनालाल बुढ़बा खेसारीमे जाइ छै तोड़ि कऽ आ ली अबै। बुढ़बा थोड़ा ही देखतै आ हाली हाली तोड़ि लेबै, चलि जेबै आ तब रातिमे खेसारीके साग आ नैका चाउरके भात, ऊपरसँ कच्चा मिरचाइ आ एगो मुरइ धऽ लेबै आ बस भरि पेट ननद भौजाइ मिल कऽ खेबै बैठके। हँ, फटाफट कऽ के तोड़ि लै छी हाली हाली। आगिमे कलगर कलगर है, हाली हाली कऽ तोड़ि। ई के हमरा खेसारी खेत में घुसल या? हाँ, ई के छौरी छै जे खेसारी खोंटि रहल या? रौ बै, बुझा खाउ, एकरे दुआरे हम खेसारी बाग केने छी, एकरे दुआरे। हाँ, एखन ते एकरा हम बतबै छी। गै हे, अरे बाप रे बाप, हाय रे। हे बाबा, पकड़ लेते आप पकड़ ले। जा जा जा, भाग दे, हे, हे। भाग दे गदला। हे, अरे बाप, ओ, क- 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 तोरा क- क- बाप के खेत हो गई, बाप के खेत हो जे तू खेसारी के मुड़ी तू धाय धाय खोटने जाइ छले। क- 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 कहलियै बाप के खेत हो गई। हाय। तोरे खेत है? हाय, हमर नहीं त ककर है? तोर बाप बाप के ने हो। हाय। ओ तो हम कहलियै नेरुआ जे नहीं गेल। हाय, ए नरुआ है। हाँ। एनिया एनिया के बीच में अब की पहिले करिए? अरे बाप रे, एके जे देखाई दे हो कने, ये नरुआ है, ये नरुआ है गे। हो काका, राख। तोरे दुआरे हम बाप केने छलौ गे? तोरे साग खाय दुआरे बाप केने छलौ कि अपना दुआरे हम केने छी बाप के? हाय, आ तो सोखे साखे आबि के आ खेसारी के हाय हाय मुड़ी जे खोटने जाइ छी। हाय, बाप के खेती हो गए कि दादा के खेत हो? काका, हम की समझलिए या जे तू भैंसी के खेसारी खिबैत हबा ना, गोबर जे फेकत ओहि में के सब जमि गेलै। फट फट, तू हमरा सिखबे? आगो के जन्म गोर लागै छी। हाय, काका, तू हमरा सिखेबे गए? आब नहि कहियो एबा, हमरा छोड़ि दे। हाय, छोड़बौ केना, छोड़बौ केना? पर पंचायती तोरा पर बैसेबौ। हे काका, जुर्माना लेने बिना छोड़बौ हे नहीं। काका, ना छोड़ दे। आब नहीं, कहियो नहीं। ने आबो, आब कहियो ने आबो काका हो। तू चल हो अखन। काका, आब कहियो ने आबो। हे काका, ने छोड़ दे। भरि गांव के लोक सबके कहबै कि फला माँ के बेटी हमरा खेसारी खेत में नहीं, घुस के काका। आ धाय धाय खेसारी के साग तोड़ै छै। काका, नहीं केकरो कहिया के नहीं नहीं, होना। चल आइ। हो आ काका, पूरा गोर- गांव के लोक के हे कहैत हम जेबै। काका, गोर लाग छै, छोड़ दे। गोर नहि लागै हे छै। काका, ने छोड़ दे। गेदाय गेदाय, कते ने चाउर में धान छलै है से बिसते बिसते कते देर भऽ गेलै। ओना के दाय के भेजलियै है कि दाय ये जाओ खेसारी के साग आ भात बनाब लबका चाउर के, आ से दाय अखन तक नहि एलै है। ई भात होइमे समय लगतै, एक उद्यान में हो जेतै ई भात। आँय, अइते तब ने सब कनिया। खाना पीना बना देबै। की करै छ? चाउर झटकि रहल। देख देख, अखन तक जे है चाउरे फटकै छै, खाना नहि भेल। हँ, ई जे एते बजै छथिन से एते किया बोलै छथिन? सब्जी साग छलै घरमे? आँय, कोनो तरकारी ला के दै छथिन? खाली लोक छुच्छे आलू खैतै? आँय, हे भगवान, हे भगवान। कहै छथिन सब्जी सब बड़ महंग भऽ गेल है। आय तऽ कतऽ से सवेरे सकाल खाना बना दियन? ई सब बात छोड़ आ कहलियै दाइ देखाइ नहि दै छै, कतऽ गेलै दाइ? दाइ? हाँ। कहलियै दाइ कतौ काज से गेलै है। काज से गेलैया? हाँ। अरे ओकरा स्कूल कॉलेज करऽ वाली लड़की कोन काज से गेलैया हैं? के दाइ के दाइ, अगर ई बुढ़बा के पता चलि जेतै कि दाइ के साग तोड़े ला भेजलै तऽ 10टा बात कहतै, 10टा बात कहतै। एहिसँ पहिले एकरा भेज दै छै। कहलियन अयतै अङ्गनामे तऽ हम पठा देबनि बथानी पर, ई एते टेंशन नहि लेल करथिन। अच्छा। दाइ ठीक छै, जल्दी बना कऽ भऽ जेतौ। हाँ। तऽ बथानिए पर नेने अइहा। अच्छा, ठीक छै। बुझलह? जाइ छी। हाँ, एक लोटा पानि लऽ लिहा, थारीमे भात तरकारी लऽ लिहा। ठीक छै। अरे बापू ढौरा कहि के खाय ना में बढ़िया से कते निक नुकुत बना बना के द हमरा खाय ला गर्मे गर्मे। आ सब्जी साग के जे बात कहब तऽ 80 मन के पानि चढ़ि जाइ है। हरियर सब्जी ला के देवे ला में नहीं होई है, आ सवेरे सकाल कहाँ दिन खाना बना के द दै छै। कि घंटिया तोरा इएह सिखबैत रहो गे? आँय आ घंटिया से जुर्माना लेने बिना छोड़बै नहि। ओ घंटी, तू ओतऽ छै? हाँ, ये बेटी के सिखबै छी। की भेल? ये बेटी के सिखबै छी जो दोसर के जजात उजाड़ि के लागन हम कऽ कऽ के खायब। हाँ, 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 की करनामा हौ तोरा सबके? हमरा एहि गाँवमे नहि रहै देबै, नहि रहै देबै, बस नहि देबै। आयौ, तू चुना जे बेटी के सिखा सिखा के कहै छी जे चुना ललबा के जजात सब उजाड़ने या, हाँ, से की या एतबे शौक चलो तोरा साग पात खाइ के, तऽ किया नहि उपजा बा उपजा बाड़ी के रे? चुना लाल भाई, हमरा किछु बाजऽ देबऽ? किछु बाजऽ देबऽ? है, कथी बाजऽ दिया? कथी बाजऽ दिया? हाँ। की भेल हँ से पहिने कहबऽ तखन ना। की भेला? आँय? ई तोहर जुआन की बेटी हमरा खेसारी खेत में जाके आ ई देखक तऽ खेसारी के सबटा मूड़ी खोटि खोटि देलकै, सबटा मूड़ी खोटि देलकै। हे भगवान! गई गई के किया गेलै साग तोड़े लगे? आँय, आ तोरा भौजीसँ जे पुछलियौ, आँय, तू हमरा कहलकै गेलैए दोसर काजसँ। आँय, आ तू गेलही साग तोड़े लगे, कनिकबो लाज नहि भऽ रहल छौ? आँय गई गई, दोसरके खेतमे जे साग तोड़लियै, तोहर बापके छलौ? हा, बाप वाला छलौ? बाबू, हा। ऐसन बात है आँय? ना कि भौजिए हमरा कहलकै कि जब ने साग तोड़ के लिया ने खेसारी के साग और नवका चाउर के भात नीक लगै छै खाय में। हाय, ओहि के चलते। भौजी कहो चाहे भौजा कहो, ओहिसे कोनो मतलब नहीं छौ। तोरा बाप से जुर्माना लेने बिना छोड़बो नहीं। जब तू हमर खेसारी के साग तोड़ला। दूर जाओ खेलकरी, नहीं तुम कथी कहला होते? ओहे ना कहले छला साग तोड़ के लागा, आ गिले बुढ़वा हमरा पकड़ लेलकै, देखियौ ना। अहाँके पकड़ लेलक ई बुढ़बा? ई हरसंख बुढ़बा हरामी एक नंबर के। बजर खो सकता के। हाय, हमरा के कहत हरा संग तकरा त ई यौ, लाठी लऽ के यौ कपार चुना पर। लाल भैया, यौ चुना लाल भैया, हाय, जुर्माना लेने बिना छोड़ब नहीं, नहीं तो 10 गो समाज के बजबै छी। आ, यौ। 10 गो समाज के बजे नहीं 10 आबै गो छी। समाज के बोलै एक मुट्ठी साग। हाय, है है एक मुट्ठी साग है। चुप रह, एक चुप मुट्ठी रह। साग है। है चोर, चाहे सोना चांदी चोरबै आ चाहे साग सब्जी चोरबै, चोर चोर भेलै। एकरा खेत में अहाँ के नाम दिए के नाम के चोरनी या। यौ चुना लाल भाई, शांत हैब तखन ने कोनो बात हेतै। है, शांत होय वाला कथी? आब तऽ एम्हर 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 तमसाउ नहि। हाँ, कहलहुँ जब धिया पुता छलै, गलती तऽ भऽ गेलै, हमरो नहि बुझल छल। ओ। हाँ, तऽ आब की करबै, माफ कऽ दियौ, बुझलियै? अच्छा। ने? धिया पुता छलै, गलती कऽ देलकै, माफ कऽ दिए ने? हाँ हाँ हाँ। चलू ने तऽ लग माफ नहि हम आइ घर के ढाइ दै छियै। हे, हे, घर के ढाइ दै छियै। अरे घर के ढाइ दै छियै। नहीं नहीं, एक रत्ती साग के अरे खातिर की भऽ गेलै? घर ढाइ। घर के ढाइ देबै आ फेर हम गलती मानि लेब। हाँ, माफ कऽ देब यौ, अहाँ। तऽ अहाँ की चाहै छी? की चाहै छी? बैसू की एहिठाम। चाहै छी? बैसू। हमर जते साग तोड़लखन ओते जुर्माना हमरा चाही। साग के तऽ 20 रुपया नहि होत। साग के जुर्माना है, चाही। तो सब शांत रहबा, शांत रहबा। अहाँके दोसर के खेती नहीं मिलल साग तोड़ेला, ई बुढ़बा के जाके खेत में साग तोड़ ले, देखो तो उन्हर पर तर दई। चुप, वहाँ बजै छियै। केकरो खेत में खेसारी के साग नहीं, चुनेलाल काका के खेत में खेसारी के साग छलै, यहाँ के चक्कर में हम पकड़ा गेलियै। एते बात सुनै छी। हाय घंटिया, तू जुर्माना देबे कि नहि देबे? देबे कि नहि देबे? हम पंचायत बैठैयौ तोरा ऊपर। देखियौ चूड़ालाल भाई, आब अनेरो अहाँ तमसाला, गलती भेलै हम बुझि रहल छी, तऽ जे हेतै 10-20 टका जे हेतै। हाय, 10-20 टका नहि, 500 रुपया जुर्माना चाही, 500 रुपया। 500 रुपया? हाँ। ऐ? तब ये छोड़बो नहीं तो नहीं छोड़बो। अयो, ओतबे साग के भक्सी 500 झोंका के रुपया। मारि देबो हम सबके, भक्सी झोंका के। अरे यक, अरे खीरे के चोर हीरा के चोर बनै छै। हाँ, आइ हमर खेत से साग तोड़ लेला, काल्हि खुना सोना चांदी चोरा लेत घर में से, तब की करब? तो 5 टका के खैनी आइ तक कीन कऽ नहि खेलहुँ, मांगिए मांगिए कऽ गुजर केलहुँ, आ ताहिमे 500 रुपया के ई सब जुर्माना लगा रहल अइ, 500 रुपया के। है है, तू चल एम्हर, निकला। तू हमरा देबे? नहि यौ, हम सुनू बुझि ना। गेलियै, हम बुझि गेलियै ई यौ साग लऽ कऽ हम जाइ चुनालाल छी। भाय नहि यौ नहि, हम पंचायत के बैठेबै हम। अरे बा, सुनू नहि ना, नहि, सुनू सुआ ना। पंचायत वहां पर। नहीं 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 नहीं, ए, बैसू ना अहाँ। जनै छै हमर साग तोड़लकौ हन तोहर बेटी, जनै सुनू छै, सुनू छोड़बौ नहि। चुनालाल छोड़बौ नहि। कोनो चीज बाबू हौ दे दहक ना 500 रुपैआ की हता ना तो पूरा पंचायती बैठा देती तो हमरा पकड़ के ले ओकरा तऽ हम 500 दऽ देबै आ तोरा 500 लाठी नहि मारलहुँ तऽ हमरो नाम घंटी लाल नहि। 500 लाठी मारब तोरा हम। कहलियै लाउ लाउ पाइ। सुनू सुनू, साँझमे चौक पर आयब, 500 रुपया हम अहाँके दऽ देब। अखन नहि देबै तऽ? अखन नहि छै, हम अखन नहि बेच देबै। लेलहुँ ने। आँय, हमरा बात पर भरोसा अछि ने? ठीक छै, 500 अहाँ रुपया चौक पर देब। मिल नहि देब आइ, हँ साँझमे तऽ अहाँ पंचायती भोरमे बैसा। ठीक छै, चौक पर मिल शाम में। आ साँझमे, साँझमे दुनू आदमी चाह पिया बैठल। साग है, ई साग केना नहि मिलतै? काका ई है, साग दे दहना। है है आब जा, साग केना जा, नहि जुर्माना देब काका। नहि है, रे, जुर्माना छोड़ ना, दिया छै छोड़ ना, किछु दिन। आँय, ओहिसँ कोनो मतलब नहि छै। जाओ। आ हे, हाँ। एक बात कान खोल के सुन लिया, की? जर जोइन बेटी या हाँ। ई चोरी के काज कखनो नहि सिखाबू। हैं, काल्हि भेने जाके शादी बियाह करबै बेटी के, सासुर जात आ एहि तरह के छिचा बिचा रहत तऽ सासुरो में जाके नाक कान कटायत। ताहि दुआरे जर जुआन बेटी के अपन सिखाओ पढ़ाओ। ठीक, ठीक, आ एहि ठीक। तरह के काज नहि सिखाबू, चोरी के काज कखनो नहि सिखाबू। हम चलै छी। दूजी मत जे जाउ ने, कहलहुँ ने 500 जुर्माना हम दे। चलै छी। सिखेबै नहि सिखेबै। ऐ की विचार छ, की विचार छ? हैं, कथी कहै छथिन? एहिठाम रहबह कि नैहर रहबह? कतऽ रहबह? सासुर- पठा दिअ, सासुर- पठा दिअ। नहि। अपने तऽ तेहन छेबे कर, हैं, आ ओकरो बर्बाद करै छै। की कहला? हैं, कतहु गेलैया काजसँ, काजसँ गेलैया या काजसँ। मन तऽ होइए कि यदि पुतोहु नहि रहितऽ ने तऽ 10 लाठी घीच कऽ मारितिअ, 10 लाठी। आ तू गे, एतबा काज रहि गेलो? हँ, एकटा काज कर ने, पढ़ाइ लिखाइ छोड़ि दही आ चोरिए कर। हँ, ओकरामे साग तोड़ैली, ककरोमे सब भाटा मुरही उखाड़ि लिहे, अखन तऽ सीजन छै। ओतबा काज कर, बापके पगड़ी गिरतो तऽ गिरतो, ओहिसँ तोरा की लेना देना? नहीं बाबू, अब आइ दिन से हम नहीं जेबे केकरो चोरी करेला। आइ के बाद यदि तू पढ़ाइ छोड़ि कऽ दोसर काज केला, कतहु घरसँ निकलला, तऽ हम बिसरि देबौ आ कि तू हमर बेटी छे। ठीक। बुझली ना? भाग भाग। हे भगवान, हे भगवान, बाप रे बाप, आब की करू? आब ई 500 रुपैआ कतऽसँ आनू? 500 रुपैआ कतऽसँ आनू? आ तेहन छै चुनालाल, ओकरा यदि साँझमे नहि देबै, हँ, तऽ चौके पर जाकऽ सौँसे घिनबऽ लागत, सबके पता चलि जेतै। आँय, आ कि एकर बेटी जे छै से चोरनी छै, एकर बेटी चोरनी छै। कतहु इज्जत प्रतिष्ठा नहि रहत, कतहु इज्जत प्रतिष्ठा नहि रहत। वाह, अपने सब की देखै छियै दर्शक बन्धु? देखियौ, कोनो फसल हुए, सागे टा नहि, कोनो फसल यदि कोइ लगबै छै तऽ बड़ा जतनसँ लगबै छै, बड़ा मेहनत लगै छै, ओहिमे पूँजी लगै छै। हँ, अगर मानि कऽ चलू सागे छै तऽ साग छै तऽ तोड़ऽसँ पहिने कमसँ कम पूछि लेल करियौ। जँ दिए तऽ ठीक छै, आ नहि तऽ नून भात खा कऽ गुजारा कऽ लिअ, लेकिन ककरो फसलके बर्बाद नहि करियौ। जँ बर्बाद करबै तऽ हमरे जकाँ अपनो सबके दण्ड जुर्माना दिअ पड़त। तऽ जे गलती हमर बेटी आ पुतोहु केलक हँ, ओ गलती अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि करब, किएकि कोनो फसल बड़ा मेहनतसँ लोक उगाबै छै।